भनसा करै छी जाना बुते नहि होइए अपने बोखार लागल रहे हरदम की करी हम नया अभी रहत तऽ ई सब काम अभी हम नहि ने करती आराम से पढ़ती लिखती खेती पीती खेलती कूदती अभी हम अंगना बाहर रहै छी। एके गो हमरा बेटा अछि। हम अहाँसँ एहि दुआरे बियाह केलहुँ हेँ जे हमर एकलौता माय बेगर काँय काँय करैत रहैया। बुझलियै कि नहि? से हमरा बेटाके अहीं आ माय भेलियै, ओकरा कनि नीक जहीं देखभाल करबै। चलू ने, किया अथी टेंशन लै छी? हमरा बेटाके ई नहि होइ जे हमरा माय नहि अछि। हमहूँ एगो औलाद लए तरसै छलहुँ, हमरा जन्मायल बेटा भऽ जायत तऽ नीके हैत ने। हँ, नीक हैत। चलू, देखबै बेटाके कोनो कष्ट नहि। बेटाके विलाप देख कऽ हमरा आँखिसँ लोर गिरैत रहैया। नहि कानू, कनिकबो नहि कानू। नहि। हमहूँ बाल विधवा भऽ गेल छलहुँ। अरे कोनो बात नहि छै, किछु ऐसन नहि नहि कोनो बात छै। चलू, इएह हमर घर भेलै, बुझलियै? इएह हमर घर भेलै। आउ, हौआ बकरीमे मियाइत रहै छै, केओ देखनाहार नहि। एगो बेटा की करतै? जे कनि मनि बना सोना कऽ दै छियै से बेचारा खाइ छै। भरि दिन घर अङ्गना हम बाहर करू या घर करू। बौआ। हाँ बाबू, तू आबि गेला? हैया, तोरा मायके नेने एलियै बा। बाबू, तू बियाह कऽ लेलह हो? की भेलै तारे? हमरा छोड़ि के तू चलि जेबह? नहि रे, नहि रे। आउ कनि यहाँ, देखै छी हमर बेटा के कान। हमरा छोड़ि के तू चलि जेबह बाबू? नहि रे, नहि जेबो रे बौआ, नहि जेबो। मम्मी के संगे। नहि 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 नहि, मौगी नहि कही, तोहर माय छौ, बुझलै? माय छौ। बैसू, बैसू, बैसू बेटा। हँ बाबू। हाँ, बाज। हमरा छोड़ि के तू चलि जेबह ओकरा से बियाह कऽ लेलह तऽ? नहीं रे, नहीं, तोरा छोड़ के नहीं जेबो। तोरे दुआरे तो एगो बढ़िया माय आनि देलियो, खूब नीक हमरा माय। तू छोड़ि के चलि जेबह? नहीं रे, नहीं जेबो, नहीं छोड़ बेटा, नहीं नहीं नहीं। तोरे दुआरे तो हम दोसर बियाह केलहुँ हँ, नहीं तो हम बियाह करितहुँ। इहो छोड़ि के मत चलि, तू छोड़ि के नहीं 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 रे, नहीं, नहीं जेबो। कनि आउ, अपने से एम्हर आउ। समझै आउ। समझै। आउ इम्हर आउ। के हो? ई तोहर माय छोड़े न। नहीं, हमर माय न, हमर माय तऽ मरि गेल है। तू बात बुझे के कोशिश कर ने। तोहर कष्ट देख के हमरा रहल नहीं जाइए, सही में कहियो बड मानतो बौआ। हमर माय न, हमर माय तऽ मरि गेल है। ए कनि अपने से आउ, समझै, इम्हर आउ, बाबू। अपने से समझै। बैस ने, बैस ने, बैस। हमर माय तऽ छोड़ि के चलि गेल है। हम माय छी। मेरा बाबू, हमर मम्मी नहीं ना है। अरे तोरे मम्मी छौ, तोरा नहीं, मम्मी। अपनो माय से बेसी मानतो। अरे तोरा नहीं ककरो कान। से तो माय नहीं बुझतो। सही में? सही में। नहि कहै। बौआ। मानते ना हुआ? हाँ रे, खूब मानतो, बुझलही कि नहीं? नहि, एहन ठोप सनक बेटा हमरा जन्मायल भेटल तऽ हम मानदान नहि करबै? बाल बच्चा लए हमहूँ तरसि गेल छलियौ रो बौआ। नहि कान। अच्छा, तोरा ला नीक नीक कपड़ा सेहो सब आनि देबौ, बढ़िआँ। स्कूल में नाम लिखा देबै। स्कूलो में। की कहै छी, अकेला रही? आँय? इहो सुनै छी जे सपा में हमरा मारते। नहीं रे, नहीं मारतौ। मारते हमरा। नहीं नहि है, किया मारबौ? नहीं मारत। नहीं, नहीं हम मार- मारत ही हमरा। नहीं नहीं मारतौ। मैं सन ई मैं सब के मोन में बैसा देने ये बुआ? हम अपने देखलिए छल एगो गाँव में। एगो गाँव में देखने छलियै। ई सब नहि मोन में राख। सनक बच्चा से अहाँ ई घर द्वार बर्तन बासन करबाबै छी कि स्कूल में नाम लिखा देबै? की कहै इएह छी? बच्चा किछु बनत तऽ दुनू गोटे के देखत। कहली कथी के हल्ला होइ छै भैया? हाँ। कहली कथी के हल्ला होइ छै ओहि अंगना में? कथी के हल्ला हेतै? ई छौड़ा के कष्ट हमरा देखल नहि गेल। चाची। हाँ। एगो आगा से बियाह कऽ लेले। बियाह कऽ लेलखिन भैया? ये हमरा कहू मारते। देखियौ, ताहिमे काने के की गप छी? ई तऽ बड़ नीक बात छी। हैं? हिनका तऽ हम पहिने से सोचने छलियै कि भैया के कहितियै, बालाजी के दुख हमरा से देखल नहीं जाइ छै। सही में कह। अब अड़ोसिन पड़ोसिन के दुख दर्द नहीं होते तऽ ककरा होते? सही कह। बहिन जी कते नीक रहथिन, टीवी दौड़ के चलि गेलखिन। ओहि तहिया दिनसँ से अपना जनते तऽ हम बहुते बालाजी के देखै छलियै सुनै छलियै कहीं तरकारी दऽ देली कटोरामे कहीं गिलास दालि दऽ देली अपना जनते हम सब किछु करै छलियै लेकिन जे माय कऽ देतै से दोसर कोनो की कऽ देतै की कहू कनिया तऽ हम नहि कहै छलियनि हिनका बियाह दान लए हम अपना नैहरामे एकटा देखले रहियै फटल पुरान मोसमात रहै तऽ कहलियै कि हिन कऽ ली लेकिन कहलियै कि जा हिनका कहबनि तऽ लड़ऽ लगतनि हमरासँ या बुरा लागि जेतनि ताहि लेल नहि कहलियनि भैया कतऽसँ आनलखिन हँ सुनू ने अपना दिल के बात केकरा कहते ई तऽ भावो छलखिन कोनो बात नहि छै कहत करे जाबे कोच कोच के ई बात रखने रही ई चौरा के कष्ट देख कऽ ओहि चले जे की करी नहि करी बाहर करी कि भीतर करी ताहि दुआरे ई बेचारी यो तो देखथुन काज कोनो गलत नहि होइ छै करऽ के कहै छै जे तरीका गलत गलत होइ छै तऽ हिन गलत नहि केलखिन हँ हिनका तऽ हम पहिनेसँ सोचै छलियै कि कहतियै बियाह करऽ लए लेकिन कऽ लेलनि तऽ नीके केलखिन देखथुन हम ई उ दोसर तेसर कहिया तक ओकरा देखतै आँय आ कऽ के अनलखिन तऽ देखतै कि नहि देखतै आ कोनो जे ई कहै छै कि सतवा माय काठ के नहि होइ छै रे हम तऽ बुझै छी अच्छा हिनका हिनका भाई के जे मरि गेलै कनिया तऽ हम दुती अयलियै कि नहि अयलियै सही में कह कहियो कानो कान कोनो जानलकै जे तीनटा बेटी के पोसलियै या दूटा के तऽ बियाहो केलियै एकटा जुआन छी आ अपना धिया पुता हमरा नहि भेलै लेकिन तीनटा बेटी के हम सौतीना बेटी के न रखलियै लेकिन गांव के लाज समाजक लाज विचार अरे गांव के गांव के ठीका ही लेले छथिन हाँ समाज ककरो नहीं छी भैया समाज ही नून रोटी खैथिन तैयो चुटकी बजतनि खोआ रोटी खैथिन तैयो चुटकी बजतनि ऐसे नीक छै कि लोग अपन अपन दामन देखे अपन अपन जिंदगी सवारे हम तऽ बड खुश छी बौआ छै बालाजी हमरा एकरो समझा दियो छोरा के जे हम छोड़ के बौआ। चलि जायब नहि कि माय लौआ हाँ हरामी करियही कोनो धोछा धोछी जे कहतौ कि सतवा माय छौ तऽ धाल तमेचा मुँहमे धऽ दियही बेटवा सराधी सबके कियाकि चढ़ाबऽ बढ़ाबऽ वाला बहुते भेटतौ तोरा हमरा जकाँ आदमी नहि भेटतौ रे बाबू जादव हे सतवा माय अहिना अहिना बदनाम भऽ गेल छी तो जे अगर अपना मानबही सगा बेटा जकाँ तऽ ओ सगा बेटा किया नहि मानतौ तोरा सगा सगा माय जकाँ मानबही तऽ सगा बेटा नहि मानतौ तोरा मानते किया नहीं वएह तऽ ई चीज दिमागमे रखिए कोनो धोचा धोची किछु कहतौ तऽ नहि मानिए सुनू एने आउ आब तऽ दियादिने भेली जा दियादिनी भेल देखियौ बीही के परतर हम अहाँ तऽ नहि कऽ सकै छियै सघी छियै तऽ सिपाहिए जकाँ रहबै अबै छियै तऽ बीही रहै छै हमरो सएके बीही मरि गेलै आ भैयोके बहिन जी चलि गेलखिन तऽ दुनू दुनू दियादिन आब सघी छियै तऽ सघी सिपाहिए होइ छै दुनू दियादिन मिलके आ कहै छी जे चौर डोलै नहि रहब कहै छी जे मोहल्ला डोलै नहि रहब कहलियै सतबा माय कह के एगो औरत के बदनाम कयल गेल है समाज में बुझली तऽ अहाँ अपन सगा बेटा मानबै तऽ की अहूँके मानत माय जकाँ मानियही बेटा आ तोरो मानतो की बैसू कनी चाय बनेने आबै देखिए छी। चाय बौआ, तू नहि ना जा, दीदी तऽ चाय ओरिया कऽ नवका पर कपड़ा सब चाय पर पहिर ले, काज अनने नहीं चलत कियाकि पहिने पहिने एली है तऽ पहिने पहिने चूल्हा छुअब तऽ पूरी पकाबू खीर करू मिठाई मंगबाबू भैया के कहियौ आ मिठाई मंगाउ आ 10 टोल में बांट दियौ जे सब कहलथि हँ हाँ। से सब कनी आनि दिअ आ बौआ की खेमह तू जे खेमह सएह बना देबौ अच्छा। समोसा खाए समोसा अच्छा, समोसा। कनी बौआ लए जे दिक्कत समोसा होतो ना माथा तुरते पीड़ा होतो हम तऽ जाइ माय के छियौ बौआ। कहियौ पेट दुखतो तऽ माय के ई कहियौ टोपी आर उतारै छियौ बोलै छी पागार एगो झोरा कहाँ छौ ला ने पानि ला। देखियौ ना एखनो हमरा अंगना में घुटुर घुटुर करै छै एगो पानि तऽ ला हमर ने बेटा दियादनी छी पानि ला ना ए, चिनिया। हम जाइ छी हाँ। तब तक ओधन आर चढ़ा देबै बुझलियै हम तुरत आबि रहल छी रुको देखिए आब नया घर भेल हिनकर तऽ नीक जकाँ बसावत की आँय? एकटा बेटा एकटा घर वाला अपने रहऽ के कोनो दिक्कत हेत ना तऽ हमरा फोन कऽ दिहऽ देखी फोन करे ला कहै छियै खिड़की में समा दे दिहऽ तऽ हम चलि आयब अइहे रे बालाजी की बड़ा खुश भेली भैया कऽ लेलखिन अनथिन तऽ आयब हँ हँ ठीक छै जाइ छी की ठीक। भगवान बौआ सबके घर गृहस्थी जो तू एहिना नहेने बसैया। आ एम्हुरका काज हम कऽ लै छियै जा ओरिया कऽ नहा लेब अथी वालिसनगर से तऽ कहलियै भैया याद पड़लै कि